नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। एखनुक सबसँ बड़का खबर ई जे बाढ़िक पानिक दबाव कारणे दरभंगा समस्तीपुर रेलखंड पर ट्रेनक परिचालन में व्यवधान उत्पन्न भेल अछि। जनतब दी जे समस्तीपुर मंडल के दरभंगा समस्तीपुर रेलखंड पर मुक्तापुर समस्तीपुर स्टेशनक बीच पुल संख्या 1 पर पानिक स्तर बढ़ि जेबाक कारणे डाउन लाइन पर ट्रेनक परिचालन बंद कऽ देल गेल अछि। एकर जानकारी डीआरएम समस्तीपुर के ट्विटर अकाउंट से साझा कयल गेल अछि। तऽ अपने लोकनि देख सकैत छी जे डीआरएम समस्तीपुर के ट्विटर अकाउंट से ई जानकारी साझा कयल गेल अछि, जाहिमे लिखल अछि जे समस्तीपुर मंडल के दरभंगा समस्तीपुर रेलखंड पर मुक्तापुर समस्तीपुर रेलवे स्टेशन के बीच पुल संख्या 1 पर पानिक दबाव बढ़ि जेबाक कारणे डाउन लाइन पर ट्रेनक परिचालन तत्काल प्रभाव से स्थगित कयल जा रहल अछि। तऽ एखन के एक सबसँ बड़का खबर जे दरभंगा समस्तीपुर रेलखंड पर समस्तीपुर आ मुक्तापुरक बीच पुल संख्या 1 पर बाढ़िक पानिक दबाव के देखैत डाउन लाइन पर परिचालन बंद कऽ देल गेल अछि। हालांकि ट्रेनक आवागमन अप लाइन पर होइत रहत, मुदा ई कहल नहि जा सकैए जे परिचालन कखन धरि चलैत रहत, सुचारू रहत, कारण पानिक दबाव लगातार बढ़ि रहल अछि। ई एकटा महत्वपूर्ण खबर जकर जानकारी डीआरएम समस्तीपुर के ऑफिशियल ट्विटर अकाउंट से शेयर कयल गेल अछि जे समस्तीपुर मंडल के दरभंगा समस्तीपुर रेलखंड पर मुक्तापुर समस्तीपुर स्टेशन के बीच पुल संख्या 1 पर पानिक दबाव बढ़लाक कारणे डाउन लाइन पर ट्रेनक परिचालन बंद कऽ देल गेल अछि। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।